प्रणाम अहाँ सब गोटेके। हम अन्नू अहाँ सबके साथ एक सुबहके नाश्ता या रातिके खानोमे हल्का होइ छै, अहाँ सब बना सकै छी। जे सूजीके चीला अछि ओकर रेसिपी हम शेयर कऽ रहल छी, से आगू हम शुरू कऽ रहल छी। देखियौ, 3 कटोरा, लगभग 3 कटोरा आओर कनि आधासँ कम हम सूजी ले, मतलब 3.75 कटोरा करीब सूजी लऽ लेलियै। आब वएह कटोराके नापसँ अहाँ करीबन 1 कटोरा दही एहिमे मिक्स करबै। ई दही हम ताजा लऽ रहल छी, ओना एक दिन पुरानो दही चलतै, मतलब एक दिन पुरान हुए तऽ आर बढ़िआँ। ओना हमरा लग छलए नहि तऽ फ्रेशे दही यूज लेलियै। तऽ 1 कटोरा करीब एहिमे दही मिक्स कऽ दियौ। आ फेर लगभग अहाँ 3.75 कटोरा करीब हमसब सूजी लेलियै तऽ 3 कटोरा तऽ एहिमे पानि जेबे टा करत। चाहे मोट सूजी हुए तऽ आर जादे लगै छै, ई हमसब महीनवला सूजी यूज केने रही। तऽ एहिमे 3 कटोरा अहाँ पानि मिक्स कऽ दियौ। आ तहन मतलब सबटा मिक्स करऽके बाद देखऽ पड़तै कि अगर जरूरत अइ तहन कनि आर एहिमे पानि हम मिक्स कऽ सकै छी, आ नहि जरूरत लागए तऽ नहि करबै, किएकि जादो पातर भऽ जेतै तऽ फेर चीला नीकसँ नहि सेट हैत तवापर। तात्काल हम 10 मिनट लए ओकरा फूलऽ लए छोड़ि देलियै। आ इम्हर हम चटनीके तैयारीमे सेहो लागि जेबै। तऽ लऽ लेने छलियै 1 कटोरा चना दालि, तकरा ड्राइ रोस्ट कऽ देलियै सुखे तवापर, एनाहिए कढ़ाइमे एनाहिए भूजिकऽ उम्हर ठण्डा हुअ लए राखि देलियै। तात्काल इम्हर 4टा लहसुन, 2टा सूखी मिर्च, लाल लाल सूखी मिर्च, तकरो भूनि लेबै। इम्हर भूनिकऽ जहन सोना सोना खुशबू आबऽ लागल तहन एकरो निकालिकऽ साइडमे राखि दियौ ठण्डा होबै लए। तात्काल अपने इम्हर, हँ, तऽ ठण्डा होबै लए राखि देबै उम्हर। तात्काल इम्हर जे दालि ठण्डा होबऽ लए रखने रहियै तकरा हम 1-2 पानिसँ धो देलियै। ओना ने लोक एनाहिए पोछि दै छै साफ कपड़ासँ, हमरा मोन नहि मानैए, हम तऽ पानिसँ धो देलियै। धो कऽ फेर हम ई चटनी लए पीसऽ लए जारमे ट्रांसफर कऽ रहल छी आ एकरा डालि दियौ। फेर ओ जे हम नारियलो लेने रही, 1/4 एकटा नारियलके चौथाइ हम लऽ लेने रही, सुखल रहए हमरा लग। ताजा नारियल देबै तऽ आर स्वाद बढ़िआँ एतै एकर। ओकरा पीस पीस छोट छोट पीस पीस काटि लेलियै। काटि कऽ एक पानिसँ हम धो कऽ निकालि देलियै। आ धो कऽ फेर एहिमे अहाँ चटनीके जारमे डालि देबै। आ ओकरा बाद ओ जे लहसुन रहए आ मिरचाइ रहए तकरो हम एहिमे जारमे धऽ कऽ कनि जीरो, मतलब कनि 1 चम्मच करीब जीरो दऽ देबै तऽ बढ़िआँ स्वाद अबै छै। आ फेर ईसब दऽ कऽ पीस लेबै चटनी। हम आब ई सबके सबटा मिक्स कऽ कऽ एकरा पेस्ट बना लेबै, ग्राइंडरमे पीस लिअ। देखियौ, पीस लेबऽके बाद एकर टेक्सचर एहन भऽ जेतै। आब एकरा हम साइडमे राखैत एहि चटनीमे जे तड़का लगेबै तकर तैयारी शुरू कऽ लै छियै। ताहि लए हम एकटा कढ़ाइ लऽ लेलियै, ओहिमे 2 टेबल स्पून अहाँ सरसो तेल धऽ लिअ। आ ओकरा बाद जे तेल तात्काल जातकाल गरम होइए तात्काल इम्हर हम सरसो, सूखी मिर्च, करिया पत्ता जकरा मिठो नीम कहै छै, से अपन आगूके राखि लेलहुँ। आब देखियौ, एहिमे 1 टेबल स्पून करीब 1 चम्मच अहाँ राइ दऽ दियौ एहिमे। ताहिके बाद कनि ओ चटकऽ लागत। ओहिके बाद मतलब ई जे मिठा नीम अइ, सुखायल करिया पत्ता हम रखने रही, ओना ताजा जल्दी अवेलेबल नहि भऽ पबै छै तऽ सुखा कऽ हम राखि लै छी, कखनो काल अर्जेंट एहन जरूरी पड़ि गेल तऽ काज आबि गेल। तऽ ई एहिमे मिक्स कऽ देलहुँ। आ ओकर बाद सूखल मिरचाइ कनि जखन फ्लेम ऑफ कऽ देलहुँ तहन मिक्स केलहुँ, नहि तऽ पूरा घर धुआँ धुआँ भऽ जाइ छै, नाकमे लागऽ लगै छै। तऽ लास्टमे एना ऐड कऽ कऽ तकरा कनि सोटे केलहुँ। आ ओकरा कऽ कऽ फेर इम्हर जे चटनी पीस कऽ रखने छी ताहिमे ओकरा मिक्स कऽ दियौ। आ ओहि चटनी, तऽ चटनीके ई तड़कामे खसा लेबै आ मिक्स कऽ कऽ एकरा नीकसँ जतेक पानि अहाँ सबके सुटेबल यूज करऽके अइ, जतेक पातर राखऽके अइ, जेहन मोट राखऽके, ओतेक पानि मिक्स कऽ लिअ। आइ हमर सबके घरमे अतिथियो आबऽवला छलथि हेँ तऽ ओही हिसाबसँ हमर सबके चटनी बनलैए। अहाँ सब देखबै, बाप रे बा, एते चटनी की हेतै? तऽ अतिथियोके तैयारी भऽ रहल छनि। आ इम्हर जे हमसब फूलऽ लए देने रहियै सूजी आ ओसभ दही पानि सभ मिक्स कऽ कऽ ओहिमे कनि इनो खसा देबै आ इनो डालऽके बाद कनि ओहिपर पानि दऽ कऽ मिक्स करऽसँ ने ओ जल्दी एक्टिव भऽ जाइ छै, जल्दी अपन फॉर्म देखा दै छै। बढ़िआँसँ ओकरा मिक्स कऽ दियौ ऊपर नीचाँ, बढ़िआँसँ 2-4 बेर फेँट कऽ ऊपर नीचाँ, मतलब सभ जगह इनो मिक्स भऽ जाय। मिक्स करऽके बाद हमसभ तवा लऽ लेलियै, तवापर 2 बूँद तेल खसा कऽ सर एगो छोटकी सुत्ती कपड़ासँ पोछि कऽ ओहिपर एक करछुल जे घोल रखने रही तकरा धऽ कऽ नीकसँ फैला कऽ एकटा छिपलीसँ झाँपि दियौ। आधो मिनट नहि झँपबै तऽ, मतलब आधो मिनटसँ कम समय लगै छै जे ई भऽ जाइ छै। फेर हटा कऽ छिपलीसँ देख लिअ कि अपने पता लागि जाइ छै कि हँ बनि गेलैए। तऽ छोलनीसँ अपन साइडसँ एना एना कऽ कऽ, मतलब ऊपर करैत अहाँ चेक कऽ सकै छी कि तवा छोड़ि देलकै, यानि कि भऽ गेलैए। फेर एकरा नीकसँ हाफ पोर्शनमे फोल्ड कऽ दियौ आ ओकरा दोसर तरफसँ नहि सेकल जाइ छै। तऽ बस फोल्ड कऽ देलहुँ आ अपन साइडमे राखि लिअ। फेर जहाँ ठण्डा भऽ जाय कनि या गरमो गरम लोकके नीक लगै छै, सर्व करू चटनीके साथ। ओना साम्भरो बनबै छै लोक, हमहूँसभ बनबै छी, लेकिन आइ समयके कमीके चक्करमे नहि बनेलियै। आ हम देखियौ, ई हमर बेटा लाल छथि, सर्व केलियनि हेँ हिनका। हिनका ओना ईसभ चीज बड़ नीक लगै छै, डोसा, इडली, चीला खेलथि हेँ, सानि देलथि हेँ कि बहुत सुन्दर। आ उम्हर हमर बेटी रुसि कऽ बैसल छथि, ओ दिवालपर ड्रॉइंग करै छलथि हेँ, डाँटि देलियनि हेँ तऽ गुस्सा भऽ गेली हेँ। नानी मनबै छथिन, नहि सुनै छथिन, बैसल छथि तमसा कऽ। मनेबै। देखियौ, बहुत सुन्दर बनै छै एकर, बड्ड स्वादिष्ट बनै छै। देखियौ, अहाँ सबके हमर वीडियो नीक लगैए तऽ please like, comment and share करनाइ नहि भूलबै। प्रणाम।